प्रणाम मिथिला। मिथिलाके भोजन थाली सीरीजमे आओर एकटा भोजनके थाली लऽ कऽ हाजिर भऽ गेल छी। तऽ सबसँ पहिले थारीमे लगा लै छी गरम गरम भात, तकर बाद लगा रहल छी भाटा आओर टमाटरके भुजिया, संगमे आइ अइ मूँगके दालि जाहिमे कनि दालि आओर संगमे कचरी। तऽ कचरी तऽ बिहारके फेमस चीज छै, से तऽ अहाँ सबके बुझले अइ। तऽ सबसँ पहिले कनि मसुरी दालिके फुला दै छियै। कनि मसुरी दालिके कनि काल फुला देबै। एम्हर बन्धा गोभी हमरा फ्रिजमे राखल छलै। आओर ई पातके अहाँ सब की कहै छै से कहब। एना चालू भाषामे एकरा जमैनके पत्ता कहै छै आओर ऑरेगिनो भी कहल जाइ छै। तऽ चलू, हमरा बहुत रास गाछ भेल छलै जकरा कि हम अलग अलग सेपरेट कऽ देने छियै। तऽ आइ हम कहलियै कि चलू एकर सेहो बन्धा गोभीमे दऽ कऽ जे छै से कचरीमे बहुत नीक स्वाद आबै छै, तऽ कचरी बनायल जाय। तऽ ओकरा ताबे तक पानिमे धऽ कऽ फूलऽ लए राखि देलियै। तऽ कनि धूल गर्दा लागल छै जे साफ भऽ जाय। एम्हर लोहिया चढ़ा कऽ लोहियामे सरसो तेलमे कनि 5 फोरन आओर ओहिके संगमे सुखायल मिर्च आओर कनि हींग धऽ कऽ चढ़ा देलियै, कियाकि अपना सब सबसँ पहिले बनेबै भट्टाके टमाटरवला भुजिया। अच्छा, भाटाके टमाटरवला भुजिया बनाबऽके लेल कनि लहसुन आओर कनि प्याज लऽ रहल छी। हम जे एना खाय भाटाके भुजिया बनाबै छी तऽ हमरा घरमे सबके बहुत पसन्द पड़ै छै। हालाँकि हमरा घरमे ने अंशके भाटा पसन्द छै, ने अंशके पप्पाके पसन्द छै, तैँ हम भाटा साथे कनि कनिके एक्सपेरिमेंट कऽ कऽ बनाबैत रहै छी, जाहिसँ कि सब तरकारी सब गोटा खा सकी। आओर हमरा भाटा बहुत पसन्द अइ पर्सनली, लेकिन हमरा भाटासँ एलर्जी अइ कनि, तऽ नोचऽ लागैए, तैँ हम बेसी टमाटर दऽ कऽ बनाबै छी जहिया भी बनाबै छी। अहाँ सबके भाटा पसन्द अइ कि नहि, कमेन्टमे जरूर कहब। भऽ गेलै, जहन प्याज लहसुन भुजा जेतै हल्का हल्का, तखन एहिमे जे छै से भाटा खसा देबै। भाटा खसा कऽ अपना सबके कनि देर भूजऽके। अच्छा, अखन तक अपना सब गैस जे छै से सिम नहि केलियै, नॉर्मल आँच, तेज आँचपर भाटाके कनि देर भूजि लेबै। जहन भाटाके कनि देर भुजा जेतै, तहन एहिमे टमाटर खसा देबै अपना सब। तऽ टमाटर दऽ देलियै। टमाटर देलाके बादमे, कियाकि टमाटर भाटाके भुजिया यानि भाटा टमाटरके भुजिया छै, तऽ टमाटरके मात्रा अहाँ अपना अकॉर्डिंग बेसी दऽ सकै छी, यानि कि जते भाटा देबै ओकर आधा टमाटर देबै तऽ आओर स्वाद नीक बनत। आब कनि नून खसा दै छी, साथमे कनि हरैद आओर ओकर बादमे जे छै से कनि धनियाके पाउडर आओर कनि मिर्ची पाउडर। ई भुजिया बहुत ही स्वादिष्ट लगै छै, आओर अगर अहाँ भाटा खाइके शौकीन छी तहन तऽ आओर भी अहाँके लेल बहुत मजेदारवला भुजिया हुअ जा रहल अइ। एना भुजिया बनाकऽ जरूर ट्राइ करब तऽ अहाँके बहुत नीक लागत। तऽ देखियौ, बस आब एकरा की करऽके छै? मीडियम आँचपर जे छै से भाटाके लाल कऽ कऽ भूजऽके। आओर ई भाटामे ने ध्यान इएह देबऽके छै, मीडियम आँचपर एहि दुआरे भूजऽके छै जे भाटा नहि बेसी गलै आओर नहि काँचे रहै। तऽ भाटा तऽ जल्दिए गलि जाइ छै आओर टमाटरो जल्दी गलि जाइ छै। तऽ बस सब मसाला धऽ देलियै। आब ओकरा कात कऽ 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 एहि तरीकासँ लाल कऽ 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 फैला फैला कऽ भूजि लेब। आओर देखियौ, ऑलमोस्ट भाटाके भुजिया अपन सबके लगभग ऑलमोस्ट तैयार भऽ गेल छै, तऽ कनि आओर भूजि लै छी। भुजलाके बादमे जहन भुजा जायत, तहन एहिमेसँ तेल कात कऽ कऽ राखि देबै, जे तेल कात हुअ लए। आब एम्हर अपना सब कचरीके तैयार करै छी। तऽ बन्धा गोभीके सेहो पानिमे फुला देने छलै। निकालि कऽ बन्धा गोभी आओर पातर पातर काटल प्याज, साथमे ई जे जमाइनके पत्ता छलै से। मसुरीके पानिमे सँ निकालि लेलियै फुलाबैवला। कनि मसुरी ओनाही खसा देलियै, कनि मसुरी पीस कऽ मिक्सरमे, ताहिके सङ्गे कनि लहसुन, हरियर मिरचाइ, बेसन, धनिया पाउडर, जीरा पाउडर आओर कनि चिली फ्लेक्स, कियाकि हरियर मिरचाइ कम छलै। साथमे स्वादके लेल काला नमक आओर सेन्धा नमक दऽ कऽ जे छै खूब नीकसँ एकरा मिला लेब। बेसनके मात्रा अहाँ कम बेसी कऽ सकै छी, जते अहाँके हुए। आब जहन मिल गेल यऽ तऽ बारी बारीसँ सभटा कचरीके तरि लेबै। अच्छा, मसुरी दालि देलासँ की होइ छै जे गोटा आओर मसुरी दालि पीस कऽ हल्का बेसन साथे दै छै, ओहिसँ कचरी खूब कुरकुर बनि कऽ तैयार होइ छै। से अहाँ सब देख सकै छियै एतऽ जे कचरी एकदम कुरकुर बनलै। आब थारीमे लगा लै छी। आओर अहाँ सब कमेंटमे जे छै @ दऽ कऽ दीपा कुमारी झा नाम हमर जरूर मेंशन करी। एहि बीचमे हमर आईडीके व्यूज बहुत कम भऽ गेलै, जेकि 100 के तक व्यूज आबै छलै हमर वीडियो पर। आओर अगर फॉलो नहि केने छी तऽ फॉलो कऽ लिअ। हम जाइ छी खायके लेल। वीडियोके शेयर जरूर करी। जय मिथिला।